एहिठिना खाद खुनि दै छियै, अपन गिरते मजा आयत हमरा एकदम। पानि धऽ दै छियै आ झाँपि दै छियै, गिरतै बुढ़वा सौरा सब अपने हमरा मान लगत। वाह वाह रे वाह। पूरे बैठिए गेल कंपनिये के मोबाइल हम देखैत रहै छियै पहिले। हमरो में अच्छा। रे बकलेला रे, एहन पागल छै तऽ खेला बकलेल छै। हमर हमर मोबाइलो कानो के मसरा स्क्रीन गेल। बनि गेलै। हमरा बुझै छै खरलुचिया के काट इएह पागल एहन आदमी। मुँह केहन लागै छुथारवा के काम केहन या मुँह के तऽ लगै छै बड़का घर के धिया पुता काम केहन छुछुनर रहै या। मोबाइलो भंगि गेलो हमर। हमरा देखिए देखी कति टांग मसरा गेलै। सगरे खेत हे खुना घुर रहे छै खूब। एकरा बाबू के कहबै मंगनिया के चल। हाँ चल, एकरा बाप के कहबै जे एना एना करै छै भरि रास्ता अथी पर कते लोक ने खसा देलकै। हे दा, ओहि बुढ़बा के टांग टूटि गेलै। मंगनिया बेटा बड़ अथी छै। हाँ बड़ खतरो से खचर हमहूँ खसि छै। गेल छलियै। चल देखी केहन नीक से पैर आर अथी छल धोना छै। मोबाइल बचलो ने मोबाइल? आ मोबाइल तऽ बचि गेलै। चोट कोना नहि लागल? चोट तऽ लगलै, ठेहुन मे लगलै। एक चल रंग के चल, खच्चर कहै छै, छियै पागल चल, आदमी। बाप के कहबै चल। हे भगवान, पानी बिना लगे हमर प्राण छूट जात। दूर दूर तक हमरा पानी नहीं दिखाई दे रहा है। हे प्रभु दया करू, कृपा करू हमरा पर। प्यास के मारे हमर गला सुखल जा रहा है। अब लगे कि हमर प्राण छूट जात। पानी पानी। आह, पानी पी के आत्मा के शांति मिलल। ई पानी भरऽ वाला बच्चा हमरा भेट जायत तऽ ओकरा हम मनचाहा वरदान देबै। हे प्रभु। चित्रगुप्त। हाँ प्रभु। ई बता जे आप पृथ्वी लोक से ककर आगमन होबऽ वाला छै? ठीक छै प्रभु, एगो खरलुच्ची के प्रभु। खुरलुच्ची? हाँ। ए एते बड़ा पृथ्वी लोक ते में खुरलुच्ची के आगमन ए जमपुर में? हाँ, ओ बड खच्चर छै ताहि दुआरे। खच्चर छै? ए जमदूत। जी महाराज। बड खच्चर छै, तुरंत घीच के लाओ ओकरा। ठीक छै, हम अभी बजेने आबै छी। हाँ। गोर लगै छै बाबा, गोर लगै छै बाबा। अकरे नंबर छलैया? हाँ हाँ, अकरे नंबर छै। देख लेलही सरिया के? हाँ, सरिया के देख लेली। धोखा नहीं ने भेलौ है? ना ना, एको रत्ती नहि। बाबा, ई मकान तोड़े छियह? ए कत्ता छे तू खड़ा? कतऽ छियै हमरा की पता, बड़ी नीक लेकिन महल में छियै, जतऽ भी छियै। ए ई जमपुर छियै जमपुर, हम छियै यमराज। तऽ ई दाढ़ी मोछ केस और तऽ लौआ और नहि मिलै छै तोरा, लागऽ बना दै छै। ए चुप, ए जमपुर में आबि के आ खुरलुच खुरलुच कहै छै, तोरा तुरंत पकड़ के जमदूत के हाथ से नर्क में ठेल देबो। नर्क? तोरा की होइ छौ जे तू जीवते छे? देखी देखी पृथ्वी लोक में। आँय देखिए तोरा लाश पर सब कानि रहल छै। ए खुरलुच्ची, ए रोड पर क्या सुतल छी बौआ? देह पूरा ठंडा भऽ गेल छै। की भेलै? मरि गेल छै। लगै छै तेनाहिते हमरो। ओ एक अंडा बाप के नहि छलै पता, भना मरि गेलै। देखी भना मरि गेलै, बड़ लोक के खसबै छलै रास्ता पेरा। लेकिन छलै बड़ नीक लोक हे, से गप कहै छै, हे, लेकिन भरि गाम के हंसबैते रहै छलै। नामे ने खुरलुच्ची रहै। एहनो बेदरा गाम मे रहनाइ एगो नीके रहै छै। देखी हे चल एकरा माइयो आर के कहबै हे। देखै छी बेदरा, देखै छी हे टांग आर देखी केना भए गेल छै। आहा हे ककरो बेटे ने छलै, लेकिन बेचारा बड़ नीक छलै। हमरो एक दिन खसा देने छलै। हे चल एकरा माय आर के कहबै, चल चल चल। छौ। बाप रो, ठीके कहै छियै। तू हमरा आरके घीच के आनि लेलह बजा के। सीधा खड़ा हो, सीधा। हाँ, अकर खाता उल्टा देखी तकरा खाता में कते सुकर्म कते कुकर्म कयल छै। ठीक छै। ए लेट किया लगै छौ? नहीं, खोजे में टाइम लगे छै प्रभु। ए की भेल? तू गदा छुए छै? कनी देख लै छै तऽ की हो जेतौ? तू हो मारि के सकचुन्ना कऽ देबौ। यमराज छै यमराज, जीव के ठाम कोनो महत्व नहीं छै, तू जीव छिया। आ प्रभु ई तऽ भरि जीवन खत्ते खुनलक। हाँ? खत्ता खुनलक ये? हाँ हाँ। पूरा अकरा खाता में केवल खत्ता छै। हाँ, खदहे खुनलक भरि जीवन साफ। कतई सुकर्म नहीं छै। कतई सुकर्म नहीं। अकरा तऽ नर्क भेजऽ पड़तै। नर्क तऽ भेजऽ पड़तै। ए? आँय? आब तऽ तोरा नर्क जाय पड़तौ। नर्क? न। हाँ। ए? नर्क कथरा जेबै? जमदूत, हाँ। एकदम से समय नष्ट करै छियै। ई कोनो पुण्य काम करबे नहि केलकै, तकरा जल्दी नरक में धकलू। पुण्य आ सही से की कते नीक महल दऽ देलह तू हमरा। ए? तू सब हमरा बैठा दे, जा हरा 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 हमरा बैठा दे। ए? शांत से रह, ए, फेर से उल्टा के देख रे कते छूटो नहीं। प्रभु हाँ। ठीक छै। एकोटा काम नहि नीक केने यऽ, एकरा जल्दी धकलू नर्क में। ए तोरा नर्क जाइए पड़तौ। तू एते फटर फटर किया करै छा रौ एहि जमलोक में? आँय? ए, चुप। सुनू प्रभु। हाँ। ई पदवी हमरा दऽ दिअ आ ई अहाँ सम्हालू। ई सिंहासन तोरा दऽ दियौ? हाँ हाँ। तू चित्रगुप्त छे, अपन काज तोरा ठीक से सम्हरै नहि छौ। दुनू गोरा मिल जुलि के रहू न। तऽ मिल जुल के रहै छै तऽ लड़ाई कऽ रहल छियै। ई अहाँ बुते नहि सुनत, हमरे बुते सुनते, ताहि दुआरे ई पदवी हमरा दऽ दिअ कनि। ए चुप, पहिले तू खाता उल्टा के कर दे। ए, की की छै कनि देखऽ दे ने हमरो, एके रत्ती देखऽ दे ने। तू की देखबे? तेरा छियै की से? देखै ला चित्रगुप्त छियै। ई तोहर जीवन के खाता छियौ। तू तोहर भरि जीवन- सबटा बायोडाटा एहिमे नोट कयल छै। अच्छा, सबटा? सबटा। कनि देखऽ के हमरा कहब तऽ की सब कयल छै हमर। प्रभु नीचा उतर। ई एगो काम नीक केने यऽ। हैं? ई कतऽ से निकलि गेलै रे? एगो कोन में छाल पड़ल। तू चित्रगुप्त छियै कि तोहर ध्यान चहु और घुमैत रहै छौ? न न तऽ प्रभु। फेर कोन में कतऽ से नवका निकललै ये? एकर परी सब पर ध्यान यऽ, देखै नहि छियै हम देख रहल छी एकर तखन से आँखि। हम ठीक से देख लियै एहिबेर प्रभु। हैं? एहि कोन में पड़ल छल। कोन में की पुण्य के काज छै? ई पुण्य के काम केने यऽ कि ई जे सब दिन खैधा खुनै छल। हाँ। ओहि खैधा में ई पानि भरने जे छल। अच्छा। ओहि खैधा में एगो गाय प्यासल। है तोरा जी जान में डर है छौ कि नहि? ई तऽ प्राण छियै, ताहिके बाद एते बदमाशी कऽ रहल अछि। ई जे कनि से शरीर रहितै। धरती पर कते करै तूहे जे हमरा छ तऽ हमरा तोरा से डरे के कोन बात? तूहे तऽ हमरा लऽ गेल ह तऽ। तऽ लऽ के एलियै तऽ तोरा सजा देबो न आब। तू कौन सा जज के अथी छ हैं जे हमरा सजा देबऽ? अरे जीव के कर्म आ कुकर्म के समस्त फल हम ही दै छियै। तूहे दै छ? हम ही दै छियै। लाब बढ़िआँ रुक फल न दे। कने आम दे, किया रुक नहि न। खेबै? हाँ। हाँ तऽ प्रभु ई जे पानि भरने छलै एहिमे, हाँ हाँ। ओ पियासल गाय ओहिमे जाके पिलकै। अच्छा। तऽ आब ओ गाय एकरा खोजि रहल छै आशीर्वाद दै के लेल। अच्छा, एकरा खूनल खाद में एकटा गाय पियासल पानि पिलकै। हाँ। एकरा तहिया से खोजि रहल छै आशीर्वाद दै के जे लेल। आशीर्वाद देबै तऽ आशीर्वाद नर्क के भोग भोग के एतै, ताहिके बाद ओहि गाय से आशीर्वाद लेतै। ए एकरा नर्क में लऽ जो। है कथी लागी नर्क में लऽ जाइ छै? कते नीक हमरा जगह दऽ देना। सुन, तोरा कहै छियौ। की? ई जे तू खैधा में पानि भरने छली पूरा नीचा में रास्ता और पर। हाँ। बड़ा मजा आबै छलै, कते नीक। किया तू बजा लेलह? इएह तोरा हम कहै छियौ ने, ओ एगो गाय आबि कऽ पानि पिलको। अच्छा। आब ओ गाय तोरा आशीर्वाद दै के लेल खोजि रहल छौ। खोजि रहल छै? लेकिन ओ गाय तऽ आब मरि कऽ स्वर्ग चलि गेलै। अच्छा, मतलब इएह के आस पास में हेतै कतौ? हाँ। गोलोक में छै, गोलोक में। गौलोक में छै? गौलोक में छै। अच्छा, तऽ हमरा ई कह कि ओ गाय हमरा आइयो आशीर्वाद दऽ है सकै छै? से तऽ गाय से पुछबै तकरे ने। तऽ बजने आब ने, कनि पूछक ने। तऽ पहिले नरक के भोग तू भोगि ले ने। दूत, एहि जीव के नरक में लऽ जो। हे, रुका ना, रुका ना। गाय हमरा आशीर्वाद दऽ सकै छै ने अखनो? गाय आशीर्वाद देतै से तऽ बाद में तू लिहा, पहिले नरक जो ने। बुझि तऽ गेलियै, सबके तू फल दै छह, उचित आ अनुचित के। हाँ। तू पहिले गाय के बजा दे ने, हमरा ओ की फल देतै। हम कनिये तऽ पुण्य के नहिये छियै कात वाला में, तऽ ओ जेहा दऽ दे सएह पहिले लऽ के चलि जेबऽ। तू तऽ बड़का हट्ठी बुझाइ छाड़ो। बिहार के छियै ने छौड़ा, तू बुझते नहि छह, नाम खुरदुची। है, चुप। पूरा चर्चित छै हमरा गाँव में। जमदूत। महाराज। जो ओहि गाय के बजेने आ। ठीक छै। जो जो, तब हम बैठे छी, जो। ए, सीधा भऽ खड़ा हो। तू सब तऽ बैठैयो नहि दै छह, तऽ कथी नहीं लागी? तऽ आगि में के धऽ देबो अखने। जिंदगी भरि तू पृथ्वी लोक में कुकर्म केला हन, खाद खुलले हन, लोक के ओहिमे खसेले हन आ ही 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 केले हन, आ आइ तू एहि जमपुर में आबि के सिंहासन पर बैठबे? सक चुन्ना कऽ देबो, आगि में के दऽ देबो रे। अच्छा, नहि बैठ सकै? हाँ, शान से खड़ा रह। चित्रगुप्त। हाँ प्रभु। अखन तक नहीं एलौ है। गौ के बजा ने, गौ के बजा ने। ई सब कनि हमरो पेन्हा दे ने। जमदूत। जी महाराज। गाय आबि गेलौ? हाँ, आबि गेलै। अच्छा। यमराज जी, प्रणाम। आ खुश रह, खुश रह। हमरा गौ लोक से अहाँ किया बजेलहुँ? तोरा तैं बजलियौ है जे जब तू मृत्यु लोक में छला, एक दिन तोरा बड़ प्यास लगलो। एकटा खुरलुचिया के खूनल खाद में पानि छलैया, से पानि पी के तोहर मन तृप्त भऽ गेलो। तोरा मन छौ ने? हमरा पूरा मन छै। तऽ तू सोचले जे ओकरा आशीर्वाद देबै। की तू अखनो आशीर्वाद देबही? एकदम देबै यमराज जी। अगर वो बच्चा हमरा अभी भेट जाए तऽ ओ जे मांगते हमरा से, वो आशीर्वाद के रूप में ओकरा देबै। एहि कि ओहि दिन अगर हमरा वो खड्डा में के पानी नहीं मिले तऽ हमर प्राण छूट जाए। हम पानी के लिए यातर तर हम एकदम छटपटाइ छलहुँ, लेकिन ओहि बच्चा के खदा खुनल में हमरा थोड़ा जल मिलल, हम पी के अपना आत्मा के तृप्त केलहुँ। हमरा ओ बच्चा अखन भी भेट जाए तऽ ओ जे कहतै से आशीर्वाद प्रदान के रूप में। अच्छा अच्छा रे खुरलुचिया। हाँ, कहक ना। गौ माता से आशीर्वाद तोरा जे लेके जो से ले। अरे मांग ना, मांग ना, गौ माता से मांग ना। प्रणाम गौ माता। आब तऽ जे छियै से अहीं छियै। हम तऽ अपन जीवन में कहियो पुण्य करबे नहि केलियै, एकटा अहाँ पानि पी लेलहुँ तऽ आशीर्वाद देब। तऽ आशीर्वाद देबै तऽ वचन दियौ कि जे हम मांगब से अहाँ देबै। अच्छा, हम तोरा वचन देली, तू मांग, की मांगे छै? वचन देलियै ने? हाँ, वचन देलियौ। ई जे मोछ वाला छै, हाँ, ई सबटा जीव जन्तु के अपन अपन कर्म के फल दै छै आ सबके परेशान केने रहै छै। तऽ एतबे हम अहाँ से मंगै छी कि एकर पेट के अपन दुनू सींग से चीर चारि दियौ। चल, ठीक छै। चीरू ओकरा जल्दी। फाड़ि दै छी अपना सींग से पेट। हाँ, या चिरू चिरू। फोड़ि दै। फोड़िए दियौ जल्दी। रे खुरलुचिया, ई वरदान की मांगे छी? ओकरा रोक ने रे। नहीं नहीं, जल्दी गाय माता। रे खुरलुचिया, रोक ने ओकरा, रोक ने रे। गाय माता, जल्दी। तोरा मारि देबो साफ क, आगि में के धऽ देबो। गाय माता, ओकरा फोड़ू ना पेट के, देखै छियै हमरा एखनो। भाग चित्रगुप्त, भाग। भागू। पेट फोड़ देतौ। मजा आबि गेलै हमरा, मजा आबि गेलै, वाह वाह वाह। भाग चित्रगुप्त, भाग, आबि रहल छौ, भाग। भागू भागू भागू। भाग। जल्दी। ई गाय तऽ पेट फोड़ि देबे करतौ। ई खरलुचिया आबि कऽ पूरा खुरलुची कऽ देलकौ। भाग भाग। भागू भागू। भागा चित्रगुप्त, जल्दी भागा। भागू जल्दी। रक्षा करू देवेंद्र, रक्षा करू, रक्षा करू। यमराज जी। हाँ हाँ। अहाँ किया एते परेशान भेल छी? पूछू ने, एकटा खुरलुचिया आबि के यमपुर में त्राहि त्राहि मचा देलक। अच्छा। ओकरा जीवन में कहियो सुकर्म नहीं छलैया। हाँ। एकटा सुकर्म छलैया। कोन जे ओकरा सुकर्म छलै? खुनलहा खादि में एकटा गाय पानि पी लेलकै। अच्छा। तो गाय कहलकै हम आशीर्वाद देबै। खुरलुचिया कहलकै पहिले हमर आशीर्वादे दऽ दिअ। ओ गाय के कहलकै की जे एहि यमराज के पेट फोड़ि दियौ, हैया देखियौ आबि रहल छै। आबि रहल छै। आ तऽ हौ, सुनू सुनू यमराज जी। हाँ। हमरो मुश्किल में अहाँ दऽ देलहुँ। हैं उ गाय एहन छै जे अहाँके पेट फोड़ि देत आ हमरा जान बख्शत। एक बेर समझाउ ने, अहाँ समझबियौ ने। हे गौ माता, अहाँ पेट नहि फोड़ियौ। अहाँ बजबै बीच में तऽ अहूँ के पेट हम फाड़ि देब। यमराज जी भागू भागू भागू, हमहूँ नहि बचब, भागू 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 भागू। ओहि बच्चा के हम वरदान। भाग चित्रगुप्त भाग। भागो यमराज भागो। जे आबि रहल है। आबि रहल ये। भाग भागू प्रभु जल्दी, प्राण लऽ लेत। भाग चित्रगुप्त भाग, ई भागू प्रभु। पीछे पर आबि रहल छै गौ माता। हाँ, भागू देवेंद्र भागू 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 जल्दी भागू। यौ यमराज महाराज, की बात छै? अहाँ परेशान भऽ रहल छी, साथ में देवराज इंद्र अहाँके साथ भागि रहल छै, की बात छै? यौ ब्रह्मा जी, की पूछै छी? पहिले हमर रक्षा करू ने, बचाउ ने हमरा सबके। हाँ हाँ, पहिले बचाओ। आखिर भेल की? कोन परेशानी आबि गेल अहाँ सबके? ई परेशानी पूछू ने, अहूँ परेशान भऽ जायब। हाँ। गौ माता जे छै ने, हाँ हाँ। अच्छा। गौ माता हमरा सबके पीछा कऽ रहल है। हाँ। यौ एकटा पृथ्वी लोक के हाँ खुरलुचिया नाम के छलै जीव। अच्छा। ओकर आयु पूरा भऽ गेल छलैया। हाँ। ओकरा हम जमदूत के भेज के लऽ आनलियै। हाँ। एहिठाम जे एलै तऽ ओकर बायोडाटा हमर चित्रगुप्त उल्टेलकै। अच्छा। ओकरा कतै नहि धर्म कयल छलै, कतै नहि, कतै नहि। एकटा कोन मे कनिये छलैया। हाँ। एकरा खुलहा खैद मे गौ माता पानि पीने छलै। अच्छा। ओ गौ माता आशीर्वाद दै के लेल तैयार छलै। हाँ। हमरा तऽ मन छल जे खुरलुचिया के पहिले नरक मे ठेल दी। हाँ। लेकिन ओ कहै जे पहिले हमरा गौ माता से आशीर्वाद दिया दिअ। अच्छा। गौ माता के बजेलहुँ गोलोक से। गौ माता जे एलै, हाँ। कहलकै जे मांगबै से मांग। खुरलुचिया कहै छै कि जे गौ माता हमरा आशीर्वाद देब। हाँ। तऽ हमरा आशीर्वाद दिअ जे ई यमराज हाँ। सबके दंड दै छै। अच्छा। तकर पेट फोड़ि दियौ। हाँ। हाँ, गौ माता बड़का बड़का सींग लऽ कऽ पीछा पीछा। बचा लिअ। अच्छा, शांत रहू, शांत रहू, अहाँ सब चिंता नहि करू, हम गौ माता के समझा दै कहियौ। छी। गौ माता, किया सबके पेट फाड़ऽ के लेल अहाँ तैयार छियै? सब एनाहिते मरऽ के लेल तैयार छियै। अहाँ सबके पेट नहि फाड़ियौ गौ माता। ब्रह्मा जी, अहाँ हमरा अपन मार्ग से अहाँ हटि जाउ। आँय? ओहि बच्चा के प्राण एहि संकट में छै। ओहि बच्चा के पानी भरल पानी पी के हम अपना प्राण के रक्षा केने छी। हम ओकरा वरदान देने छियै, जे हमरा मार्ग में देतै ओकरो पेट फाड़ि देबै। अरे अरे बाप, यमराज के हम पेट यौ तऽ फाड़ि देबै। सचमुच में ई क्रोध में छै, पेट फाड़ि देत हमरो। यौ अहाँके भागू। साथ भागू यौ, भागू भागू भागू, तबे जान बचत। भागू यौ, भागू भागू। आबि रहल है, एकदम से भागू भागू भागू, पेट फोड़ि देत, भागू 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 भागू, आबि रहल है, भागू जल्दी। बाप रे बाप, पूरा क्रोध में आबि रहल है गौ माता, भागू जल्दी से। भागू ब्रह्मा जी, भागू भागू यौ, भागू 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 भागू। त्राहि माम भोला बाबा, त्राहि माम। त्राहि माम। बचाओ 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 बचाओ। यमराज जी, हाँ हाँ। ब्रह्मदेव, देवेंद्र, अहाँ सब एते व्याकुल भऽ कऽ कोम्हर भागि रहल छी? की बात छै? नहि पूछू नहि पूछू, आब पूछऽ के समय कहाँ अछि? बुझियौ प्राण संकट में यऽ। किछु बतेबै तखने ने। सौंसे देह के छोड़ि के पेटे पर आक्रमण भऽ रहल है। किएक यौ, कोनो बात छै की? यौ एकटा पृथ्वी लोक के मानव छलैया, बुझलियै? ओकर नाम खुरलुचिया, ओकर आयु खत्म भऽ गेलै। हम जमदूत के भेज के ओकरा लऽ आनलियै। ओ जमदूत जे आनले खुरलुचिया के, खुरलुचिया के खाता में कतौ नीक कर्म नहि छलैया। उल्टा के हमर ई चित्रगुप्त देखलकै, कतौ नहि, एकटा कोन में छलैया जे ओकरा खुलहा खैद में गौ माता पानि पी लेने छलै, बुझलियै? हाँ, वो तऽ ओ गौ माता ओकरा आशीर्वाद देलकै, आशीर्वाद देलकै, ओ मांगि लेलकै जे यमराज के पेट फोड़ि दियौ। भैया देखियौ आबि रहल छै। हाँ, आबि रहल छै, देखियौ, देखियौ। बड़का बड़का बहुत सींग छै। क्रोध में अछि यौ। बचा लिअ हमरा सबके, बचा लिअ। अच्छा, अहाँ सब कैलाशे पर रुकू, हम हुनका से किछु बात करै छियै। जल्दी शांत करियौ, भऽ जाए तऽ भऽ जल्दी जाए। करियौ, जल्दी करियौ। ठीक छै। महादेव। गौ माता, अहाँ हिनका सबके किएक एतेक परेशान कऽ रहल छियै? महादेव, अहूँ हटि जाउ हमरा सामने से। हम सबसे पहिले यमराज के पेट फोड़ि देबै। ई हमर वचन अछि। हमरा खुरलुचिया के प्राण बचेनाइ ओहिके अगाड़ी में कोई धर्म नहीं अछि। अहूँ हटि जाउ, नहीं तऽ अहूँ के पेट हम फाड़ि देब। ऐसे बात छै ते क्रोध किएक दिखा रहल छी हमरा क्रोध पर? तऽ हम बाद में बता, पहिले पेट फाड़ि देब। हटू हमरा मार्ग से। भागू यौ। भागू यौ। भागू यौ। तऽ हमरो प्राण नहि बचऽ देत यौ। भागू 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 यौ। जान नहि बचत। जान भागू। बचत, पेट फाड़ि दे। पेट फाड़त, भागू जल्दी। भोला भागू। बाबा। हम तऽ भागिए रहल छी। भागू। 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 भागू भागू। यौ। फाड़ि दे, आबि रहल छै, भागू। नारायण नारायण भजमन नारायण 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 नारायण। तीनू लोकमे एकदम शान्ति छै आ जँ सब शान्त भऽ कऽ बैसल रहैत अछि तऽ हमरा पेटक पानि गुड़गुड़ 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 करैत रहैया। आब कतऽ जाकऽ पेच फसाबी जे हमरा पेटके पानि शान्त हुए। नारायण नारायण नारायण। भागू यौ। भागू यौ। बचाउ यौ। बचाउ नारद जी। ऐं? अपने सब पिताजी, अपने भोला बाबा, जमराज आ ई सब गोटे कतऽ भागि रहल छी? नहि पूछू, तबाह छी। अरे पूछब नहि तखन बुझबै कोना? यौ बता रहल छी, बता रहल छी। सौंसे देह के छोड़ि के हमरा पेटे पर आक्रमण भऽ रहल अछि। पेट पर? हाँ? ई ई गाय कियो भागल अबैया? देखियौ, एकदम गुस्सा में क्रोध में आबि रहल है। अरे रे बा, ओ की कहै भेल? कहै जे पेट फोड़ि देबै यमराज के। पेट फोड़ि देबै? हँ। कियो पेट फोड़ि एहि देबै? दुआरे एकटा खुरलुचिया के मृत्यु भवन से प्राण के आयु पुरि गेल रहे। अच्छा। हम जमदूत के भेज के लऽ अनलियै। ओकर खाता उल्टा के हमर चित्रगुप्त देखऽ लागल। अच्छा। चित्रगुप्त देखलकै, ओकरा कते शुक्र मने रहे, सौंसे खाता में खाता खुलल रहे। अच्छा। खाद खुलल रहे। अच्छा अच्छा। लेकिन ओकरा एकटा खाद में एकटा गाय पानि पी लेने रहे। बुझलियै ने? हाँ हाँ हाँ। ओकरा नर्क में भेजै छलियै। ई कहलक जे गौ माता हमरा आशीर्वाद देते तऽ कने बजा दिअ। हम कहलियै पहिले तू नर्क में जो, गौ माता से बाद में आशीर्वाद लिहा। ई जिद्दी। अच्छा। कहलक पहिले हमरा गौ माता से आशीर्वाद चाही। नारायण नारायण। आब आशीर्वाद गौ माता देबऽ के लेल तैयार। गौ माता के बजाल गेल। अच्छा। गौ माता कहलकै मांग, जे मांगबे से देबो। ई खुरलुचिया कहै छै कि सबटा के बही खाता ई सबटा उल्टवाबैया, एकरा पेट फोड़ि दियौ गौ माता। अच्छा। ई गौ माता क्रोध में खुरलुचिया के बचबै खातिर हमरा पेट पर आक्रमण केलकै। तैं भागि रहल छी अपने सब? आ ओ कहै छै कि सब परेशान छी। जे जे एकर सहायता करतै तकरो पेट फोड़ि देबै। ठीके ने कहै छै। बड़ा अहाँ लोकके पेरै छलियै। देखियौ, एकटा धरतीके मनुष्य अहाँ सबके भगा रहल अइ। आब की करबै? हमरा रास्ता देखाउ ने। आब हम की रास्ता देखाउ? जतऽ बड़का बड़का ढोल ओतऽ डिग्री के कोन मोल? कोनो उपाय कर जब नारायण। अहीं सब भागि रहल छी तऽ हम की करब? ओ गौ माता हमरा छोड़तै? एक तऽ ई हड्डी वाला आदमी एहन एहन मोटगर के गाय नहि गुदानै छै, हमरा की गुदानत? की कयल जाय? बाँचऽ के अछि तऽ भगवान विष्णु लग जाउ। आँय? भगवान विष्णुए टा बचा सकैया, नहि तऽ आबि गेल गौ माता चलू, लग। चलू, चलू, एक चलू, चलू। फाइलिए टा भेल। भागू भागू जल्दी नाम नहि भागू। करियौ। आब हमहूँ चलै छी विष्णु लोक, देखै छियनि जे ई सब की कऽ रहल छथि। नारायण नारायण नारायण। भागू भागू भागू, जल्दी भागू। भागू जल्दी। भागू यौ। जल्दी भागू भागू। रक्षा करू भगवान, रक्षा करू, रक्षा करू। रक्षा करू। त्राहिमाम त्राहिमाम भगवान। यम, ब्रह्मा जी, महादेव और इंद्र, सब देवता का हम व्याकुल देख रहल छी। व्याकुल के कारण छै ने? की कारण बोलू? कारण इएह छै जे देखै छियै गौ माता आबि रहल छै। ई तऽ चाहै छै सबसे पहिले यमराजे के पेट भोरी। नारायण नारायण नारायण। गोर लगै छी भगवान। खुश रहो। आ देखियौ ने हाल, देखियौ ने सबके। आ नारायण नारायण नारायण। ऐं? कहियौ कहियौ यमराज जी आगा मे कने चलऽ आ कहियौ की सब भेल सरकार हमर तऽ काज छियै जकर आयु पुरि गेलै ओकरा जमलोक लऽ एनाइ छियै ने किया ने एकटा खुरलुचिया के आयु खत्म भऽ गेलै हम जमदूत के भेज के ओकरा प्राण के लऽ अनलियै ओकरा प्राण चलि एलाके बादमे हम कहलियै जे एकर खाता के कनि देखियौ जे कतऽ की कोना छै अपना अथी के ई जे खाता उल्टाबऽ लगलै ने चित्रगुप्त जी कतौ एकरा पुण्य नहि कतौ पुण्य नहि कहलियै फेर उल्टा कऽ देखियौ फेर उल्टा कऽ चित्रगुप्त देखलकै ओकरा एकटा कोनमे एकटा खाइदमे भरल पानि छलै जे एकटा गौ माता पीने छलैया खुरलुचिया कहलियै जो नर्क जो कहलकै कतौ पुण्य नहि छै तऽ हम कहलियै कते पुण्य नहि छौ एकटा गौ माता कहै छलै आशीर्वाद देबै ई खुरलुचिया कहलकै आशीर्वाद देतै तऽ अखनो गौ माता सब पूछल गेल गौ माता एलै कहै छै हँ अखनो मिलतै तऽ आशीर्वाद देबै देखा देलियै जे इएह छै खुरलुचिया दियौ आशीर्वाद तऽ खुरलुचिया के कहलकै गौ माता आशीर्वाद मांग बौआ खुरलुचिया कहलकै जे हमरा आशीर्वाद देब तऽ ई यमराज सबके बड़ नचबै छै सबके दंड दै छै अगर पेट फोड़ि दियौ देखै छियै गौ माता क्रोधित मे आबि रहलैया ओ तऽ हम देखिए रहल छी कि गौ माता एते क्रोध में यऽ हँ जे ओकरा सामने जे जात ओ अवश्य ही आब हमरा ओकर पेट सबके फोड़ि प्राण जायत। कोना बचतै केना शान्त बचतै रहू प्राण ओकर उपाय हेतै तऽ करियौ ने हमरा लोग में एलियै यऽ हमरा पास एलियै यऽ तऽ हम एकर समस्या के समाधान तऽ अवश्य कऽ देब करियौ ने एतेक जे अहाँ सब व्याकुल छियै जरूरी छै लेकिन एहि बातके एहि समस्याके के हल हमहूँ नहि कऽ सकै छी अहूँ नहि कऽ सकै छियै नहि। भागू यौ रुकि जाउ रुकि भागू जाउ नहि। रुकि जाउ भागै छी कतऽ भगवान लए आयल छी गो माता भगवानक सामने थोड़े मारथिन कनि शान्त रहू भगवान की कहै छथिन से सुनियौ ने किएक नहि सब जगहसँ तऽ भागि कऽ हमरा पास एलहुँ यऽ एतऽसँ भागि कऽ कतऽ जायब तऽ कहियौ ने आब की कयल जाय एकर कारण इएह छै कि जे अहाँ सबके परेशान केलक यऽ खुरलुची हँ हँ ओहि खुरलुचीके बजायल जाय हँ हँ एकर कारण वएह छै वएह किछु कऽ सकैए अहाँ सबके अच्छा तऽ जमदूत के भेजल जाय जे हँ जमदूतके भेजू सबसँ पहिले खुरलुचीके बजाउ ए जमदूत महाराज जल्दी जो आ खुरलुचिया के पकड़ गेला ठीक छै अभी हम बजेने आबै छी हे उम्हर नहि जो उम्हर गाय छै ओहि दऽ कऽ कतऽ जाइ छह पेट फोड़ि देतौ ओहि दऽ कऽ जो कात दऽ कऽ घुमि कऽ वाह मरलो तऽ मरलो लेकिन एहि गद्दी पर बैठ कऽ बड़ा मजा आबि रहल यऽ एहन जीवन कतऽ मिलत आब रेवारे हेतै गाय देखऽ दियौ दुनू टा के सबटा के की हाल होइ छै आब तऽ हम ही भेलियै यमराज एतऽ के आबह जकरा आबै के छह आबह यौ खुरलुची बाबू की भेलो रौ चलू चलू अहाँके बजा रहल यऽ विष्णु विष्णु भगवान विष्णु भगवान हमरा हँ अहाँके बजबै यऽ विष्णु भगवान ई लोक एते नीक छै तऽ विष्णु लोक तऽ आओर नीक हेतै दू छोड़ ओकरा ओतौ जेबै तऽ जे हेतै से हेबे करतै कतऽ जाइ छह चल कनि मारि देबह चलू चलू ने हम लए जाइ छी अहाँके हमरा पीछा पीछा आबू महाराज आबि गेल आबि गेल अरे तोरी के सबटा के हालत खराब बुझाइ छै हमरा विष्णु भगवान तू छ कनि बैठा दे बैठा दे अरे तोरी के कह कह नारद जी देखियौ देखियौ स्थिर रहू तबे जान बचत तू तऽ यमराजो से बढ़िया पहनने छह कनि हमरो दिहा ई पहने ला की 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 कहक ना तू सब ए खुरलुची तू गौ माता के रोकि ने दही नहीं नहीं कथी ला कते नीक तऽ फोड़ै छौ सबटा के पेट नहीं नहीं तू जहिना जहिना कहबी तहिना तहिना हेतै तहिना तहिना हेतै तहिना हेतै जबते हम खद्धा खुनने छियै हँ आ ओहिमे जे सब पाप केने छियै हँ हँ ओकरा सबके तू मटिया मेट कऽ दह नीक से अच्छा ताहिके बाद हम कनि गाय माता से बात करबै नहि तऽ रहऽ दह तोरा सबके फोड़ऽ दह ए चित्रगुप्त हँ जल्दी जल्दी सबटा खाद के भर हैया जल्दी करै छियै जल्दी भर हैया अभी ए गौ माता हैया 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 भर लह तू भरही ना जल्दी जल्दी हैया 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 बाप रे, ई लोग तऽ बड़ा मजा के छै। लेकिन बाप रे, छोरा तऽ एते खेदा खेने छै, भराइयो आब नहि नहि जेबो ओतऽ। अरे खाद भरे में कते समय लगै छै चित्रगुप्त? जाइ जाइ छै ओतऽ, तोरो से हँ, डर भरा गेलै। भरा गेलै। अरे सबटा पाप ओकर मिटा बेटा न, जते पाप केने छै सबटा मिटा दही आ ओहि पर सब पर पुण्य चढ़ा दही। जल्दी जल्दी बेटा, कर, जल्दी। नहीं तऽ फोड़लकौ पेट। जल्दी करू। जल्दी पाप के मेटा। आब तऽ हमरा ककरो से डरियो के जरूरत नहि छै, साँपो हमरा रक्षा करतै, एकदम मांगल छै। सारा चीज साफ भऽ गेलै। भऽ गेलै। हँ हँ। पुण्य भरलही ओहिमे का? हँ, पुण्य भरि देलियै। अच्छा भरि। आँय? हे हँ हँ। खुरलुच्चा, आब तोरा नर्क नहि हेतौ। नहि हेतै? आब तोरा नर्क नहि हेतौ, सबटा तोहर खाद भरा गेलो। भरा गेलै। आब पुण्य पुण्य भऽ गेलो। आब गौ माता के रोकि दही ने। रोकि दियै? हँ। नहि, कनि फोड़ैये दिअ कनि। नहीं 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 एहन बात अरे यार, करै छै सबटा तऽ बदलि छी। देलौ। कही ना, कही ना गौ माता पेट के। फोड़ल रहै छै। गौ माता के कही ना। कहि दै छियै, हे गौ माता, पुण्य छौ। एकरा सबके बकैस दियौ जान। आब की करबै, सबटा के तऽ पाप और हमरा मिटा देलकै जे छलै। आब तऽ हम भोगबे करबै, बढ़िया बढ़िया फल फूल खायब भैया, रहबो करबै ओते। खुरलुच्ची, अगर तोरा यही इच्छा छौ तऽ हम सबके माफ कऽ देलियै। आब हम अपन वरदान वापस लऽ रहल छी। ठीक छै, ठीक छै, अहाँ अपना लोक के चलि जाउ। जो, सबटा के छोड़ि देलियौ हम, जो। आ विष्णु भगवान, आब एकरा लऽ जाय हम? नहि। किया? यम अभी हमरा लोकमे आबि गेल छै। हँ। एतऽ आबि कहि गेल दियौ। छै। कहि दियौ। तऽ एतऽसँ एकरा जेनाइ ई तऽ जरूरिए नहि छै, किएक आब अहाँ सबके एतेक परेशान हेबैके कोइ आवश्यकता नहि छै। सबके कष्ट दूर भऽ गेल। सब अपना अपना लोक जाकऽ अपन अपन काज सुचारू रूपसँ करू। नारायण नारायण। यमराज जी, हँ। एखनो तक अहाँके समझ में ई बात नहि आयल? की? अरे गो सेवा केला से की फल भेटै छै अच्छा से अपने के एखन तक नहि आयल ज्ञान में? अच्छा अच्छा। अरे गो सेवा जे करै छै, हँ। हुनका तऽ गोलोक प्राप्त हेबे करै छै आ धोखे से ना। हँ हँ। धोखे से सही, लेकिन एकरा खुनलाहा खैद में गो माता पानि पी कऽ तृप्त जे भेलै, हँ। ताहि कारण हिनका जे गोलोक भेट गेलै, ई भगवान विष्णु के शरण में चल एला। वो अच्छा। सेवा करऽ वाला के इएह फल भेटै छै। अहाँ तऽ बेकारे एते काल तबाह छलहुँ हेँ। अहाँ जे छै ने नारद जी, जे अहाँ तऽ प्रचारक छी धर्म के। नारायण नारायण। ई कथा जाके मृत्यु भुवन में सेहो सुना देबै। आ हम तऽ सुनेबे करबै, हमर तऽ काजे इएह अछि। नारायण नारायण। नारद बड़ा ज्ञानी छै। चलू। चलू चलू, अपना जा, जा, अपना लोक। जा, जाओ जा, जा, सब हम केओ छियै अपना एतऽ। अपना लोक जाओ आ हम प्रचार करऽ जाइ छी जे लोग सब गो सेवा करथिन। प्रणाम अहाँ सरकार। नारद जाकऽ प्रचार कर दी मृत्यु भुवन। प्रणाम करै छी, जाउ अहाँ सब, जाउ जाउ, आब हम तऽ ओते रहब, जाउ। नारायण नारायण नारायण। भगवान अहूँ के लीला अपरम्पार छै जे धरती पर मानव गो सेवा कोना करथिन आ कियक करथिन से यही लीला के माध्यम से अपने देखा देलिए। महान छी अपने। नारायण नारायण नारायण। जोरे खुरलुच्ची, तोरा भूल से सही अनजाने में तो एकटा पुण्य का काज केले जे गो सेवा केलही, प्यासल गाय के पानि पियलही हैं, तैं तोरा देखी भगवान विष्णु के शरण में जगह भेटलो। ठीके कहै छ तू। हाँ, आ गाय के फेर- लेकिन सेवा करे के चाही। आब जे फेर जन्म यहाँ तऽ मन से गो सेवा करी। हाँ, गो माता के सेवा करबही अच्छा। तऽ किछु करऽ के जरूरी नहि छौ, सीधे स्वर्ग। नारायण ठीक छै, ठीक छै। नारायण करबै नारद जी। नारायण। ठीक छै, कऽ लेबै। आब चलै छी प्रभु, हमहूँ जा रहल छी गो माता के सेवा करे, पृथ्वी लोक में प्रचार करऽ वास्ते। नारायण नारायण नारायण।